मनसा नहि गेलै। बस 2 बाजै छै आ कोनो खायके कोनो ठिकाना नहि। तऽ हमर माय बाप पैसा गछि लेलकै से पैसा नहि दऽ रहल छै। 30,000 रुपैआ दुआरे मनसा हमरा बेज्जत केने रहैए। हम कतऽ गेल रही अहाँ यौ? हँ? रे, 20 बेर का कहलहुँ जे हमरा टोकल नहि कयल कर। हैं, तऽ टोकना जरूरी छै। टोकल जे नहि करब अहाँके टोक। कमसँ कम 2 बाजै छै, अहाँके नहि भूख लागल तऽ हमरो नहि लागल हँ। तऽ रोक कर न तऽ, हैं, रोक कर। घर वाला कते फिकर रहितो यदि तऽ माय बाप के तऽ फोन केने रहती आ कहती दहेज वाला पैसा देबऽ के लेल, हैं? एक बात अहाँ कहियौ, हमर माय बापके पास अगर पैसा रहितै तऽ अहाँके 30,000 रुपैआ नहि दैते? अहाँ कहिया ने फेक देने रहते मुँह पर मे, लेकिन नहि छै ताहि दुआरे। हाँ, तऽ फेक ना गे, हैं, फेक ना गे। तीस लाज हजार नहि रुपैआ लगै छौ? दुआरे हमरा लाज भरि नहि दिन लगै भरि छौ? राति हमरा पबनियो गंजन सबके करैत दिन रहै। जे छौ, कहियो माय बाप जे छै कतौ पठेबो केलकौ आ आब नहि पठबै छै तऽ हम की करियै? बीत गेलै पाबनि, सबके लेल बीत गेलै, हमरो लेल बीत गेलै, सबके। तैयो सब ओहिना ही छै आ हमहूँ ओनाहिते छियै। माय के भक्त नहि बनल कयल करत तऽ, बुझले? आ 20 बेर के कहलबा, हम कतौ जाय, कथू करी, हमरा टोकल नहि कयल कर, बुझले? कम से कम तोहर खाना चेहरा खा देख लै लिअ छै ने तऽ टाइम हमर पर ने। दिमाग खराब भऽ जाइए। एहिमे हमर हमर जतरा की खराब भऽ गलती छै जाइए। से कहू? हाँ? सब गलती तोरे हमर छौ। माय बाप नहि देलकै तऽ हम की, हम सिखा देलियै नहि दै के लेल? हाँ, तू सिखबै छी। तू कही अपना माय एक बाप बात के। अहाँ कहू जे अहाँके कनियो दया नहि लागैया हमरा माय बाप के देख कऽ? हमरा हाँ? अच्छा। एते गरीब छै, एते अथी छै। गरीब, अहाँके देख। करैके चाही हेल्प ओकर सब। अच्छा, हम हेल्प करबो? गे, तोरा रखने छौ, ओ हेल्प नहि कर रहल छौ तोरा माय बाप के, हैं? देख, ड्रामा नहि कर हमरा लगमे, बुझल ने? हैं, कही अपना माय बाप के से पैसा देबऽ के लेल आ नहि तऽ हमरा घरसँ निकलि जो आ नहि तऽ चुपचाप रह। कतऽ जेबै निकलि कऽ हम से? हाँ, तऽ अगर रहितै चुपचाप तऽ रह। बियाहे नहि कऽ दैते। हाँ, तऽ चुपचाप रह हमरा घरमे, लेकिन हमरा टोक नहि, बुझल? हमरा टोकै नहि। हँ, तऽ ठीक छै, हम नहि टोकब अहाँके। पहिले खाना तऽ खा लिअ। गे, हमरा भूख लागत तऽ हम खा ले। भगवान हमरा हाथ पैर देने ये, बुझले? हमरो गे, भूख हमरा लागल ई ये खाना बड़ से बढ़िया जोरसँ। तऽ हमरा ओ खाना नीक लगैया। ओ खाना के लेल कही ने माय बाप के देबऽ के लेल थारी में, हैं, पन्नी में। देख, माय बाप के फोन करबिही? करबिही कि नहि करबिही? नहि, हम नहि करब। हाँ, नहि कैला करबिही? कैला करबिही गे मोटकी? नहि तऽ, हैं, हम दूसरी, हैं? लाज नहि लगै छौ? लाज नहि लगै छौ सएह के जे तड़पबै जे छी से, हैं? ई गे, मारै नहि छौ ताहि पर जे छै एना जे ठुनका नोट नहि निकालल काल कर, बुझले? हैं, माय बाप के कहल नहि होइ छौ गे, निर्लज नहि तऽ। एक बात अहाँ कहू, 30,000 रुपैआ दुआरे हम की कहियै यौ? कते कहियै? हँ, जकर रहितै तकर दऽ नहि देने रहितै अहाँके? एते दिनसँ कहि रहल छी बुझा बुझा कऽ। गे, धन के छै, की कहियौ तोरा, हैं? शुक्र मना जे हमर माय बाप नहि छौ, बुझले? नहि तऽ जे छै ने अखन कल्ला पर मसाला कूटि दैत तू। हमरो भूख लागल यऽ, खेनाइ खा लिअ। रोक कर ना गे, कछ भी कर ना, हैं? तू मरबा जीवा हमरा से की माने मतलब है? आ देख, हमरा खा के हैत, हम खा ले, बुझले? हमर ज्यादा फिकर नहि कर, बुझले ने? से अखने कहि रहल छियौ बार बार, हम बार बार नहि समझेबो तोरा। ड्रामा करिया मौगिया। आगे माय बाप के कहबी से नहि हेतौ, हैं? कि मारियो पिटियो, आगि लगा के मारि दियौ की, हैं? अहाँके हमरा मारलासँ फायदा मिलत तऽ मारि दियौ। किछो दैतै। लेकिन हम तऽ नहि कहबै ई बात सब जे पैसा दिन आ कौड़ी दिन, किया तऽ हम अपना माय बापके हालात देखै छियै, केहन छै नहि छै से। अच्छा, देखै छी सएह के नहि देखल छी? सएह के नहि देखै छी गे, हैं, जे सएह कते मुश्किल में रहै अहाँ छै? तऽ कमा सकै छियै। एक बात कहू, 30,000 रुपया कोनो ज्यादा थोड़े नहि छै। 2 महीना काम करबै हाँ, तऽ कतौ दऽ देना तऽ, दऽ देना। 30,000 रुपया छौ तऽ नहि कम छै तऽ। दऽ तऽ देलक, जे जुड़लै से तऽ देबे केलक अहाँके। गे, आ 30,000 रुपया सिखबै छै दुआरे हमरा। अहाँ 2 साल से अथी कर केने छी। अते दूर है, पैदल गोर दुखा गेल। चौक पर से पैदल चल, चौको कनी दूर है। बना के पैसा। अरे, काल्हि नहि आ पेलियै पबनी दिन में, बुझलियै? माय देलकन सने सुने से। बैसे ने। जीजा बैसे कहाँ ने। गेल? घरेमे छौ, देखने छै मारलक। उदास उदास। मारलक, बुझलहुँ? तीस कथी हजार लए? रुपैआ, 30,000 रुपैआ नहि अब देलकै। बताब, अब पैसा अखन तक ओ रटती ही है? वैसे हैं? की सब पैसा रहते तऽ देते ने। से न, कथी लेने रहे? की सब अनलहुँ? नहि अनतऽ? आँय? नहि अनतऽ? पानि लेने ए आबै। छोड़ दे, पानि छोड़ ना। हाँ। अरे, पानि देखी ने पीबी। की सब पठल गेल। हम तऽ नहि आबै लए तैयार होइ छलै, काम छलै, काम तऽ आज छोड़ि के एलियो हन। की सब कथी लेने रहे देख ने। देलकै? तोरा खातिर। हाँ, कथी देलकौ हन? ई सब कथी लगतै? फेर देखते तऽ फेर आगि लगतै। आगि कथी ला? देखियौ, मुरही लाइ आर चूल्हा चुरलाइ हो, साड़ियो पठेलकौ। कथी साड़ी सब देलकै? अरे, फेर देखते तऽ ये फेर तऽ आगि कते दिन लगतै। पर एलियो। ले, आ मुरहियो है। आ जीजाजी घरे पे है? घरे छै। अपने कते बेर मारलक हँ। तऽ पैसा किया ने भूलि जाय? आ ओना पैसा होइते रहै हमरा आरके तऽ दऽ नहि देतियै, आ ओहि दुआरे लगरने है। का गेलै? निकलू ने यौ, घरेमे रहबै? आँय? आँय ने? कथी लए? आब रखि ले ने सब चीज, आँय? कते कते कखने छै। मैं बता। तीन कोनो जोगाड़ कऽ के पैसा दऽ जोगाड़ होतै मैं तऽ तोर हमेशा याद करै मिलहु जुलहु नहि आबै छी तू ओहो आँय? दिन राति हमरा मारैत रहै की हाल चाल ठीके छै काल्हि नहि आबि पेलियै बुझलियै तऽ आइ माय कते जिद केलकै तऽ लऽ के एलियै देखियौ ने की सब लऽ के एलियै हमे। कथी लऽ के एलियै कथी लऽ के एलियै पैसा लऽ के आबू ने तखन ने बुझब हैं यौ पैसा लाज नहि लगैया आँय? लाज नहि लगैया जे हमर पैसा रखने छियै हैं गैछ लेलियै पैसा आ तकर बाद नहि दऽ रहल छियै आ कोन मुँहे अहाँ सब अबै छियै हैं? यौ बहिन पैसा अहाँके 30,000 बाकी है ना 30,000 हमरा आरके लिए अखन बुझियौ 30 लाख रुपैआ बुझलियै नहि भऽ पा रहल है एगो देलक हन अहाँके अहाँ खुशो भऽ जेबै देखियौ ने मम्मी समझा दे देलकै। समझा दे भाय के बुझलियै ने अरे अहाँ ला सिकरी देलक हन देखियौ ने ए, राखू सिकरा पिकरी बुझलियै ने 15,000 के है 20 बेर के कहलहुँ हँ जे हमर रुपया दऽ दिअ हम कहलियै बुझलियै? खुश होती। लगैया अहाँ सबके कान में जे छै ने ढेकी अइ की हैं? ढेकी अइ लाज नहि लगैया कोन मुँहे उठा कऽ आबि जाइ छी यौ हैं? इएह दुआरे हम नहि आबै छी अहाँ ओतऽ, बुझलियै कि नहि पैसा घसने छी यौ पैसा मिल बहिन के लेल जे छै साड़ी लऽ कऽ अबै छियै गहना गुड़िया सब लऽ कऽ अबै छियै हैं? आ मोन रहैया अहाँ लए देलक अहाँ लए तऽ माय देलक सिकरी ई खुश होतै आँय आ घसने छी पैसा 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 होत तऽ हम दऽ देब बुझलियै आ ओहि लए हमरा बहिनके मारै छी सुनै छी कहिया देबै तऽ मारब नहि मारब नहि हैं? पैसा दऽ देब मारि दोबारा एतै आइ निकाल तऽ पैसा देबे करब अहाँ। कोनो बात नहि दऽ दिअ ने दऽ दिअ ने मनमे दुख केना नहि आब देखिए आबिते मात्र हमरा पर चढ़ल है आँय लोकके आबे है तऽ कनि हँ की हाल चाल कुछो हालो चाल नहि पूछे खाइयो पियो तऽ दियौ आँय बता बता हँ तऽ ठूसि कऽ खुअबियौ ने ठूसि कऽ खुअबियौ आँय? खुआबियौ फ्री छै ने एकरा सबके लेल फ्री नहीं छै यौ अहाँ हमरा कहियो इज्जत नहीं केलियै हमरा एगो पैसा खातिर मतलब हमेशा कथी के गाली इज्जत बाजैत रहै कथी छी के इज्जत करब अहाँ सबके बताउ कथी के तऽ। इज्जत करब हैं? हमरा इज्जत करै छी हमरा कहियो मानदान करै छी जाइ छी हम कहबै मायके कि एना एना हमरा बात कहलकै नहि रुकबो हमरा तऽ मन छल कि आइ रुकतियो जाइ छी अब ठीक से रह जा खाइयो तऽ अब की खाओगे वहाँ पेट भरि देलको बाटे से।